कहलहुँ जे अपने हम जे किछु बाजबै तऽ सब की कहतै? अहूँ की कहबै जे नहि हमर भाउजे खराब छै। हँ हँ गेल ओ तऽ छोटकी गेल नैहर। आँय यै देखै छियै कते गुहा गिंजन कऽ कऽ तखन गेल हँ। आ ओते केलियै धेलियै आ सभटामे पानि फेर देलकै। हँ आ जेनाही ओकर घरवाली छै तेनाही ओ छोड़ा अपने भऽ गेलै हँ। भोरे भोर सासुरसँ एलै हँ आ देखियौ ने कण्ठ पर चढ़ल छै। हँ बाँटै लेल आधा हिस्सा लेतै, सएह बुझियौ ने। ठीक छै राखू फोन, बादमे करब। ए बाजी कहलियै ये आँय? आयो कथी कहबै यौ? अहाँ हम जे भोरे भोरसँ से मानि जेना के आवाजाही करै छियै। अहाँ जेना करै छी भोरसँ, से एक बात कहू, अहाँ ने सासुरके अन्न खा के एलहुँ तऽ अहाँके नहि अन्न पचैया ने तऽ पचबै छी तऽ खेलहुँ हँ, तऽ अहाँके नहि पचैया तऽ पचबै छी। हँ तऽ अहाँ हँ एनाहिते मानि के अहाँके हाफ डाउन करै साउस छी। हँ तऽ ओतऽ अहाँके साउस ससुर कान भरलक हँ, घरवाली कान भरलक हँ, ताहि पर मे तऽ आबि कऽ हमरा संग करै है छी। कथी कान हमरा भरि देतै? से तऽ हमरा संगे नहि पकड़ि कऽ लड़ू, बुझलहुँ? भाय आयत या भायके नम्बर यऽ हँ तऽ हमर घरवाली अहाँ जरे रहबो नहि करत, साथमे नहि रहत, भी नहि बौआ रहत। यौ, हमरा अपने नहि काज यऽ ककरो संगे रहैके। कहै छै भूखले रहब ने तऽ अपना घरमे सुतले रहब, आ सुति कऽ जे उठब ने तऽ ऐंठिए कऽ चलब। हँ तऽ बुझलहुँ हँ तऽ ने? हमर हिस्सा जे है ने हँ हमर दे दियौ। कोन कथी के हिस्सा? माने हमर कुछो नहि ने। कथी के हिस्सा? कथी मे हिस्सा लेबै? सुनू, घर में जमीन में सब में लेब। घर के जे अहाँ बात करै छियै, बुझलहुँ? तऽ घर जे अहाँके एतेक दिन अहाँके भाय खुएलक, बैसा कऽ पढ़ेलक लिखेलक, खुएलक, कपड़ा ले लत्ता ले सब चीज देलक, हँ से कथी नहि दुआरे? अहाँ ओहिमे हमरा जोड़बै ने? हँ तऽ जोड़ब ने। कतऽ गेलै ओ अहाँ सब? बड़ा कतऽ गेलै ओ सब? हँ कुछो नहि। आ हँ तऽ बहिनके जे कुछो नहि बियाह मिलत। भेल छल ताहिमे लागल छलै 3 लाख रुपैआ, से सब के देतै? हँ हमर घरवला बड हँ बुड़बक। तऽ देखू, हम कुछ नहि जानै छी, हमर जे हिस्सा भैया अच्छा के फोन करियौ। मतलब अहाँ किछो नहि जानै छी, हिस्सा लेनाइ खाली हूँ जानै छी, कथी लेकिन माने कि खर्चा नहि जानै छी। अहाँके अथी से हँ कथी हमर घर घरवाली नैहरे मे रहे ने? अहाँके आँय घरवाली अपना घरवाली कतौ राखी, चाहे माथ कतऽ पर रहबै? राखी, मने कपार घर पर देबै राखी, तब रहबै, जतऽ साइड हम राखी। झोपड़ी मे रहबै? आँय घर देनहार हम के छी? हँ हम के छी घर देनहार? हमर घरवला हँ आयत तऽ तखन अहाँ घर अपना मे रहू, हमरा हमरो अलग कऽ दिअ मने। कथी एहि घरमे नहि हैत रहनाइ। तऽ कथी एहि अहाँ घरमे नहि। अहाँके बस हँ चलतै? आँय एहि घरमे तखन रहबै तऽ जखन अहाँके घरवाली ओतेक हमरा बेइज्जत केलक, अहाँ मौगियाहा जकाँ तऽ बैसल नहि अहाँ रहियै, कथी छोड़ि एको बेर देलियै? घरवालीके कहलियै? तऽ अहाँ कोन हँ छोड़ि देलियै? हम तऽ किया छोड़ि हँ देतहुँ? घरवाली जे आयल छै तऽ परिछन कऽ कऽ हम अनने रहौं कि केओ दोसर अनने अरे छल? तऽ बर हँ छलियै तऽ अहाँके हक छल तऽ बर करियै। छलियै तऽ आगि लऽ कऽ ढारि हँ तऽ देब, कोन अहाँ बुझलहुँ छोड़ि ने? देलियै झगड़ा? हँ अहूँ तऽ तऽ आगि करियै। लऽ कऽ ढारि देब आब। हमरा हम तऽ अपने दुनू नहि मे तऽ रहऽ चाहै पटरी छी। देखाय तऽ एहि हम लेल अपने अलगे लए रहू। कान पकड़ै छी, हँ तऽ अहाँके नहि घरवाली हँ संग हम अपने नहि रहऽ कुछो चाहै हम छी। जिद करै लए नहि एलहुँ। हमर भैया के हँ फोन कऽ के कहियौ, नहि तऽ बजैयौ। भैयाके फोन एखन नहि करबै, हमरा जखन मोन हैत तखन करबै भैयाके फोन। नहि अहाँ कहला पर फोन तऽ कऽ कथी लेबै? अहाँके चक्करमे हँ कथी हम रोड पे बौआ आँय? अहाँके पास नम्बर यऽ तऽ करियौ गऽ फोन खुद। ई तऽ नहि यऽ जे अहाँके पास नहि यऽ तऽ नम्बर। बात हँ अहाँके मानत कथी बात अहाँके मानत? हम किया कहियै बाँटै लए? हँ हम किया हँ तऽ कहै? हमर घर जब तक दियौ हम अकेले रहब। कोनो घर नहि देब, कोनो घर नहि कोनो घर देब। नहि ओ देबै। कतबो गुहा हँ गुंजन तऽ कऽ अहाँ लेब ने सब तैयो चाहै नहि छियै कि देब। ओ रोड पर बौआइ ने? जतऽ बौआइ, अहाँके घरवाली छाँ जेना हँ तऽ राखू। देखियौ, नहि होतै तऽ 10 गो हँ लोकके लाइब बहुत लाउ ने लोक। 10 गो लोक।